अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। चुनाव आयोग कहलक अछि जे बिहार में मतदाता सूची के विशेष गहन संशोधनक तहत अखन धरि 94.68% मतदाता के कवर कयल गेल अछि। राज्य में कुल 7,89,69,844 मतदाता में 90.12% लोक के फॉर्म भेटल अछि। हालांकि 4.67% मतदाता अपन पता पर नहीं छथि। 1.61% मतदाता के मौत भ गेल छनि। 0.75% के एक सौ बेसी जगह पर नामांकित कयल गेल अछि। 2.3% लोक के पता स्थायी रूप से बदलल आ 0.01% के पता नहीं चलल अछि। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार शनि दिन पटना के आसपास गंगा नदी के बढ़ैत जलस्तरक समीक्षा केलनि। समीक्षा करे लेल मुख्यमंत्री पटना शहर के कंगन घाट से दानापुर के नासरीगंज घाट धरि गंगा नदी के बढ़ैत जलस्तर के निरीक्षण केलनि। एहि दौरान मुख्यमंत्री जेपी गंगा पथ एलसीटी घाट से गंडक नदी के बढ़ैत जलस्तर के जायजा लैत गांधी घाट पहुंचलनि, जतऽ ओ गंगा नदी के बढ़ैत जलस्तर आ अधिकारी सं तटीय क्षेत्र के वर्तमान स्थिति के बारे में पूरा जनतब लेलनि। भारत ई बात बेबाकी सं कहने अछि जे भारत पाकिस्तान के बीच में संघर्ष विराम आपसी सहमति से भेल अछि, जाहि में कोनो देश हस्तक्षेप नहीं केलक। एकर मतलब छै जे भारत डोनाल्ड ट्रंप के दावा के स्पष्ट रूप से खारिज क देलक। एहि आक्रोश में अमेरिकी राष्ट्रपति सब जगह सब ठाम अपन बयान दोहराबे आ जबरदस्ती श्रेय लेके कोशिश में छथि। अमेरिकी राष्ट्रपति हुनक हस्तक्षेपक बाद लड़ाई समाप्त होय के अपन दावा फेर से दोहरेलनि। 2020 के बिहार विधानसभा चुनाव में असफल रहला के बाद अब पुष्पम प्रिया चौधरी 2025 के तैयारी शुरू क देने छथि। द प्लूरल्स पार्टी ए बेर बिहार के सब 243 सीट पर मुकाबला करत। चुनाव के लेल चुनाव चिन्ह सीटी भेटल अछि, जेकर स्वागत कयल गेल अछि। असमक मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा कहला जे राज्य में चारिम औद्योगिक क्रांति शुरू भ गेल अछि। चारिम औद्योगिक क्रांति के मांग के पूरा करे लेल और आवश्यक कुशल कार्यबल के तैयार करे लेल इंजीनियरिंग कॉलेज आ पॉलिटेक्निक में शैक्षणिक मानक के बढ़ेबाक जरूरत अछि। ओ कहला जे फिलहाल जागी रोड में सेमीकंडक्टर उद्योग, नुमालीगढ़ रिफाइनरी में एथेनॉल संयंत्र आ नामरूप में खाद संयंत्र लगेबाक काज चलि रहल अछि। गया में बाइक सवार 3 अपराधी डॉक्टर पर 3 गोली चला देलक, जाहि में एकटा गोली डॉक्टर के जबड़ा पर टकरा गेल। गंभीर रूप से घायल डॉक्टर के अनुग्रह नारायण मगध मेडिकल कॉलेज अस्पताल भेजल गेल। चंदन मिश्रा के हत्या के बाद पटना के पारस अस्पताल में बिहार पुलिसक कार्रवाई चल रहल अछि। पुलिस जांच में पता चलल अछि जे एहि मामला में शास्त्री नगरक किछु पुलिसकर्मी लापरवाह छल, अतः हुनका तत्काल प्रभाव से निलंबित क देल गेल। मधुबनी नगर निगमक वार्ड संख्या 19 के लोक सुविधा से वंचित छथि। नगर निगमक गठन के 2 साल से बेसी भेला के बादो आइयो वार्ड नंबर 19 के लोक सड़क, बिजली और पानि के लेल तरस रहल छथि। 2टा समरसेबल आ 4टा वाटर टावर देखाबे लेल बनल अछि, मुदा आइ धरि लोक के पानि नहीं भेटल अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।